अरे आगे जोरू पीछे जोरू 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 कहूंगा मैं मौगी के गुलाम अरे बन के रहूंगा, मैं अपनी बहू के गुलाम अरे बन के रहूंगा। जी। हाँ बहूजी। अरे अहिना अहाँ सब दिन हमर गुलाम बनल रहू की अपना आर के सिया बहू के प्यार देख कऽ तऽ भरि गांव के लोग के सेहनता लागे छै, छै कि ना? हाँ, ये हम तऽ चाहै छी कि हमेशा अहें तर रहू, अहाँ तर से दूर हमरा जायके मन नहीं करे है। मन करे अहें के सूरत हम निहारते रहू, देखते रहू। तू सामने बैठो हम देखत रहती। सुनो ना। की? अरे अहूँ कन्हू चलि जाइ छी ने तऽ हमरो नहि मोन लागैत रहैए अहाँके बिना, कियाकि अहाँ रहै छी तऽ जिन्हिसँ आबै छी तेने से 24 घंटा हमर मुँह ठोर दुनू लिहारै छी। ओहिके साथ साथ हमरा खाना परसि कऽ दै छी, हाथ पैर जानि दै छी, कपड़ा लत्ता धो दै छी। सब लोक सएह लड़ै छै जे बाहर परदेश हमर सएह जाय, लेकिन हम चाहै छी जे सब दिन अहाँ घरे रहू और अहिना हमर सेवा करैत रहू आ हमरा चरणोमे रहू अहाँ। हम तऽ चाहै छी कि हमेशा रही अहाँके साथ, अहाँके पास, कियाकि हम कामो करै लए जाइ छी तऽ हमरा एको अथी मन नहि लागैत रहैए, टिसना अहें पर लागल रहैए, ताहि दुआरे कामो काज हम छोड़ि देलियै। अरे अपना दुनू प्राणी के जे प्यार छै ने, अजीबो गरीबो में छै, लाखों में एक छै की? ए अपना दुनू गोटा के प्रेम जेहन इतिहास के पन्ना पर लिखे दे कि श्याम बहू के गुलाम है की। सही कहली बात। कि लौ डाँड़ कनि ससारि दै छी बढ़िया से। जा जा जा, हाँ, डाँड़ में से दर्द होइत रहै छै मीठा में। आहा। बुझलियै? हाँ हाँ, बढ़िया से डाँड़ के ससारि दै छी। हाँ। बाप रे। लेकिन झोंक नहीं देबै, आराम से। नहीं नहीं, आराम से। बौआ छलै। जवन कैला तू सैया राते अभी ले दुखात बाटे, बाप रे बाप। अभी न साटी दूर तनी हटी, धरा न हमके पाजा, ए दर्दिया उठता ए हाँ राजा। हाँ हाँ, भर फांदा के धर बाव के, भर फांदा के धर। बाप रे। सरबा रे, देखिए। यहाँ से तो दिन जताओ। सीन नंबर के तू पति त छानी राछा हैं? बाप रे। बेटा पुतौ जब घर में रहै छै त खोखी खेखार क के आबे के चाही, हन हनाल ढुक जाइ छै। हैं? कोन अवस्था में कोन व्यवस्था रह में रहै है लोक त आँय? नहीं कथी ख्याल है। वएह जकरा तो लाज जाती रहै रे। छै, जकरा लाज शरम रहै छै से ने खोखी खा खा से लाज बेटी यहाँ बोलल के जाइ होत, छै। हमरा किया होत का? ऐ, हमरा कथी लाज? एगो शरम विचार ऐ, होई हम है? ससुर संगे हाँ? बैठ के बतियाइ छलियै, हम ससुर संगे 24 बैठ के बतियाइ घंटा छलियै। यहाँ श्याम ओझरायल रहै छी का? जा। हाँ, यारो काम नहीं करते वो। हमर हाँ? माय बाप बियाह कऽ देलकै, कहलकै दाय गे एते ने प्रेम करिहे सैं के जे ताकि दोसर छौरी मौगी के ने ताकू। हैं तऽ हम दुनू सैबो अपन खुश रहै छै अपना जिंदगी में, तऽ हिनका किया दर्द उठै छनि? ई जे साड़ी जे पेरने छै, लोल पेना जे लगन छै लोल में, आय आ ई गिरमल हाथ जे कतऽ से एतै? कतऽ से एतै का? अहाँ अहाँ के सूरत निहार से एतै? अहाँ कमेबै बाबूजी आ हम दुनू प्राणी बैठ के खैबै। खैबै। सब जे अहाँ का, आय? तोरा कैला जलन होया, कैला तकलीफ होया? दुनू श्याम बहु में प्रेम है, प्यार है, तो तोरा कैला फटै है के? हैं? अरे अरे लोग फटै है। किया? आय, भैंसी बथान पर डिरिया रहलै है, आय पाल खाला। हाँ। ओकरा पाल के खियेतै? देखिए आय? देखिए, जा, जा, बाप- भैंसी के ठीका हम लेने छी। बाबूजी, अरे जमाना कहाँ से कहाँ गेलै, अभियो ई पीछे छथिन, कोई बात नहीं, एक फोन डॉक्टर के लगेथिन, घर पर आबि कऽ ओकरा अथी करि देतै। सीमन वाला बच्चा नहीं लेबै हम, सीमन बच्चा नहीं लेबै। पारा जहाँ से हो तहाँ से ढूंढ के भैंसी के पाल खुआ। ए, भैंसी के पाल हम खुआ। का हमरा बहुत से फुर्सत ना जाइ छै साँढ़ पारा के खोजला, कहे नहीं है से ना अपन। ना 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 आँय? नहीं, हमरा से के पारा पटक देती है, का देथिन हमरा? उहे ना। ये हमरा हाथ पर जान देथिन। ससुर के पाले तो बात ठीक है, लेकिन सिया के नहीं पटका पारा। बाबूजी नहीं। कोई बात नहीं, अभी बूढ़ सूढ़ भेलखिन, दुनिया के सुख भोग लेलखिन, ई है ना, सब चीज खलखिन पिलखिन, ऐश मौज कलखिन, अभी मरो जेथिन तऽ हिनका ला कुछ नहीं पड़ल रहतै, लेकिन अगर हमरा से के कुछ भऽ जायत तऽ बाप रे बाप, अच्छा तऽ से हमरा हो हाँ, जायत। हाँ, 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 हाँ। से अमर रहत अहाँ के, उ नहीं मरत रे जुआन का रे, तू बूढ़ हबी, तू बूढ़ हबी की? अरे तऽ बूढ़ जहिया होबे तहिया ना, अखन हमर जवानी है, नया नया बियाह भेले हन की, अभी दुनू गोटा के खेले धूपे के घर समय। दुआर चलतौ का सुखी काम संपन्न नहीं से। करबे तू कहिया कामे भा? आँय? देखा रे बूढ़ भा के हम खट गे रे। बाबूजी। हम खटियाई कमैथिन हमर घर वाला, जब एगो धिया पुता भऽ जेतै ना हाँ। तकर बाद कमैथिन। ए बाप के अलुआ कमे, बाप के अलुआ कमे, तू ओनाहिते यहाँ के देह जटैत रहत आ पाँव जटैत रहत, बुझलियै कि नहि? अरे बुझलियै इहो तऽ एकटा कामे ना भेले बाबू। हाँ। आँय? तऽ लागल रह बहु में, लागल रह। घर में- शर्मा हम ही तोरा जाइ खाना घबा खाना सब बंद करै छौ का, सब खाना खर्चा बंद करै छियौ। कहे ने है जाइ छौ कंसेप्ट। खाना वाला कहि देबै, सब चीज काम राशन पानी देनाइ बंद करू। कोई बात नहीं, कोई बात नहीं, सरकार दोष 10,000 रुपया दै छै उहे बैठ के दुनू प्राणी खैबै। जिंदगी भर खाओ 10,000 रुपया तब? जिंदगी भर। हाँ? अरे ओकरा बजे के ये बीमारी है, 10 बजे दिन में दियौ। खत्म हो जाए 10,000 रुपया। एक कट्ठा खेत बेच देबै से हाँ। बैठ के खैबै दुनू बाप रे प्राणी। बाप, एकरा लेकिन सबके एक दूसरे से समझनाइ। जुदा नहि हेबै। आ पैदल जेनाइ बात बराबर। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। घर में ल जो ना पलंग पर पटक दी है। देखी देखी तारा देखी बात ई बात कही। भऽ एहन बात बता के कनिको लाज शरम भेलै? बुढ़ा बुढ़वा के निर्लज्जा पति धा के केहन बात बैस के भागि गेलै हैं? एक दिन अहाँ बाप के पटक के हम दरवाजा तोड़ देब से सोच ली। चल चलू अंदर। एतबा डाहि के बेटी सब बकरी पठुर ले जाकर पूरा बाप नगरी रे में बाप। चरा देलक। एना हाँ? के गाम घर के पढ़ल लिखल छौड़ा सब करते काका कथी भेल? देखियो देखियो। आ? आ, की कहिया, मन तते गाम घर के व्यवस्था देख कऽ तमसायल रहैया जे रास्ता दऽ कऽ कोइ पास कऽ जाइ छै, हँ, आ नहि बुझै छियै। आ बूढ़ सूढ़ के शरीर भेलनि, आब हिनका सबके तऽ सुझबो नहि करैत होतै बेसी, तऽ केना देखथिन? आ एकटा बात कहऽ कनिया। कथी भेलै? बाल बाल बच्चा लोग किया जन्माबै छै? किया जन्माबै छै? जे बाल बच्चा के पढ़ेलक लिखेलक, शादी बियाह कैलक, से बाप महतारी के कमा हाँ, के खिएतै। बाप हाँ। बाप माय बूढ़ भऽ जेतै तऽ बाल बच्चा सहारा कमा के हाँ खिएतै, कमा सहारा के होइ छै। खिएतै। हाँ। ऐ है बियाह के मतलब की होइ छै कि मौगी आबे आ माय बाप के बिसरि जाओ? आँय? केना मौगी होतै माय बाप के बिसरि जेतै? आँय, अरे घरो वाली के देखतै, माइयो बाप के देखतै, कि घरे वाली के देखतै माय बाप के नहि देखतै? की भेलै? घर वाली के की काज छै से हमरा कह। घर वाली के काज छै आ कि घर वाला के सेवा करनाइ, हाँ, ससुर के सेवा करनाइ, घर दुआर के रखनाइ, आ कि घर वाला के काज छै कि मौगी के प्यार जतै, ओकर नुआ साफ करतै, गई ओकर माय। ढील हरतै? आँय, ई सब काज जे छै तऽ मौगा कहतै कि नहि कहतै? कहबे करतै। आँय? आँय? आ बाप कहतै तऽ बाप के कहतै है तू बूढ़ा हो गया है, तुम साइडे रहो। केना कहतै जे बूढ़ा हो गेला साइडे रहो? बियाह कऽ कऽ लबै छै लोक बेटी पुतहु के जे घरमे कलौ भनसा कऽ के देत, नीचे टाइम से खाय पियामे, घर अंगना के काज काम कऽ देत। आँय, आ मरद के काम है बाहर भीतर से दूगो रुपैआ कमा कऽ लतै, घरमे देतै। मंगला नहि छौ मंगला? हाँ। तऽ मंगला के बियाह केलकै ढोरबा, ओहिमे हमहूँ गेल छलियै। कनिया बड़ा चिकन देखऽमे, तऽ भाय आब मंच परसँ लोक देखै छै चिकन छै, आ आबिते तेहन नून पड़ि कऽ खिया देलक कनिया जे बाप रे, भरि दिन छौड़ा काज धन्धा छोड़ि कऽ आ मौगीमे लागल रहै छै, पैर जतै छै, नुआ साफ करै छै, ढील हेरै छै, बर्तन मैले छै। गई माय गई, मंगला सनाइ की गेलै कि दिमाग उमाग नहि काज करे है? आँय, बाहर भीतर जेतै काम काज करे ला कि मौगी के काम काज करतै तैसे पेट भरे वाला है? आँय, हमरा सबके देखत बा भतीजा बाहर गेल है, बा काम काज कऽ के ओतऽ से पैसा भेजे तऽ हम यहाँ पर खेती बाड़ी कऽ दै छियै, बा दूगो रुपैआ संजोग कऽ रख छी तब ने घर द्वार बनेलियै। हँ। हाँ, आँय, हाँ, आ ओना जब मर्दवा के घर में रख लेतै तऽ ओहि घर में से कहाँ से उन्नति होतै? आँय? की कहै छै कनिया, आब तऽ ओकरा देखा देखी गाममे आओर छौड़ा सब बर्बाद नहि भऽ जेतै? हमरे दू दूटा बेटा अछि। आँय, एकटाके बियाह केलहुँ हँ, हँ, ओकर बियाह भेलै हँ तकरा जे हइ से ठीक 2 महीनाके बाद। आँय, अखन तक छौड़ा ठीक अछि। फेर दोसर बेटाके बियाह जे सोचै छियै कि एहि साल करब, एना तऽ देखा देखी गामके सब छौड़ा बर्बाद भऽ जेतै ने। होइबे करतै बर्बाद। की कथी कहतै जे फलाना अपना बहू के सेवा पानी करे नहि जाइ कतौ कमाइ, तऽ हम कतऽ जाउ कमाइ? ओ जेना करे जेना हमहूँ करब, तऽ कहबे करतै। देखल देखै है आ सीखल सीखै है इंसान। आँय? हमरा सुनऽमे आयल हौ, लोके सब सौंसे चर्चा होइ छै एहि बातके। कह तऽ डर कने हमरो भऽ गेल। कहै छियन जे उठोरवा उड़वा भेटै है तऽ किया नहि कहै छथिन ई बात सब? हमरा नहि संजय भेटल जी। हँ। तोरा यदि भेटतौ तऽ तो कहिया, हमरा भेटतै तऽ हम कहबै। ठीक है तऽ बुझलह? जा, खेती ओरी जाइ छथिन? हाँ, हाँ। कनिका हमरो रहरी उरी देखैत ठीक रहथिन। ठीक। बाप रे बाप, गाँव घिना के रख दे है ई सब। तऽ जब देखा मौगिए के गुलाम बनल भर है। ओ डोबा काका। ओ मनसुख खां, की बड़ा कहाँ नीक चल रहा? कहाँ जायब, चौक पर बैठल के चाय पिए के लिए तोरे बेटा के बारे में गुदुर गुदुर होय है। सब लोग खिस्सा पिहानी करे तोरा बेटा के में कि मंगला मोगिया भ गेलै, बहू के गुलामी खटे है, बहू के गोर दबावे है, बहू जे जे करे जेना जेना करे है कन। सही बाप रे, बात गाँव के सुनली घिना हन, देलक हन सही बेटा बात तोहर। सुनली हन। ओ सरवा सी नंबर के कुपातर भ गेलै। आइ आइ तक बाप के देह हाथ कहियो न जतलकै क, आ बहू जहिया से कह देलनि तहिया से बहू के जे है हमेशा देह हाथ जतबै। अरे जतैत ओकर रहै। कहना में माय बाप के मारू झाड़ू आ बहू के करब सेवा। हाँ, तऽ वएह बात भऽ हमरा रहलै। मेवा अब केना कऽ समझैयै? सरवा घर से निकलबो नहि करै जे काम काज कतौ देखतै। आँय, राजा मिस्त्री में चलि जेतै। ए राजमिस्त्री वाला काज कर सर। हम कहले चले रे परसों खुना, तो हमरा कहलकै नहीं ने गोलका चमड़ी पे हमरा स्क्रैच लग जाए। हाँ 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 हाँ। ताहि दुआरे देखी गलती हमरे में है, बैठा के जे खुअबै छै उठाना दोकान में से, आ ओकरा नून तेल तऽ जोरे नहीं पड़ै है। कहलकै जे खाइ छी अपन जकाँ दिन जाइ है, वएह दुनू के पड़ि है। बचपन से तू ही गलती फर्क केलहक। नहीं पड़ि रहलै ने बात ओकरा के। माटि पानि से दरस नहीं देलहक। हम्म। ओकरा माटि पानि में जे हेलन रहतक ना त ओ हेलल रहतै। आ जे जो जे ओकरा देह चोरी के बना देलक बचपन से कोढ़िया, तेनाहिते ओ कोढ़िया बनल पड़ल आ वएह मौगी बात, के वएह गुलाम बात। ऊपर से बनि गेलै। वएह बात है, लार पा देलियै। अरे मर्द वाला छन, खराब मर्द वाला लक्षण दहक ना ओकरा। हाँ? रे आब की समझैया ओकरा, बच्चा है रे, आ दूध पिए बच्चा है, ओकरा समझैया सब बात के। आँय एस स्पेलिंग क क क आब बौद्धि वाला भेलै, ओकरा खुद समझे के चाही जे एना राजपाट नहीं चले वाला है। जँ तू ओकरा एक में रखने छक ना तें तोहर मन भरल है, नहीं सुधरे है ना तो सीधी उंगली से घी नहीं निकले छै, टेर कऽ लेबो तऽ फटाक से निकलता। ओकरा यहाँ से निकाल दहक दुनू प्राणी के। सही बात भिन कऽ कहली। दहक। जब भिन कऽ दहक। कमा खटा के नहीं जेतै तऽ ओकरा निकालहे पड़तै। हाँ, भिन भिन ओकरा कऽ दहक। करहे पड़तै, तब जाकर सरवा के 13 तरह तरेगन गिने पड़तै, तब पता लगतै का जे नून के भाव की है या तेल के भाव की। अभी तो तोहर कमाई खाए है, खेत में जो उपजे है तेकर खाए है, तो बस चर्बी मोटल हो रहा है घर में बैठ के सीधा। थाकि गेली हम। हम जाइ छी साला, हमही बुड़बक भऽ जाइ छी का, कहाँ माथा जाइ छी? पति भऽ जाइ है। कहाँ जाइ छ? जाइ छी चौक पर चाय पिए। जा बेच हाँ। के यहाँ तू। चाय पी रही अबै छी का। सबटा कपड़ा धो देलियै, एकटा साड़ी बचि गेल, एकरो फैला के बढ़िया से धो दै छी। बाप रे बाप, गाँव घर के लोग सब कहै छै कि आँय बहू के सेवा करे, बहू के नहि सेवा करबै तऽ केकरा करबै? मंगला आ, के बाबा। छी? ये कतऽ छी ये? एको बेर बोलबो नहि करै छी, गुबदी मारने छी। अरे आँय? रहब दुनू कतऽ? प्राणी नहाय छी की? कल पर छी, साड़ी धोइ छै, बौआ मने नहा के छोड़ि देलकै तकरा फैला रहल छै। मैया ये दूर जाओ, ये केहन में टोकना छी, लाज जा। विचार नहीं होइया। ई मौगी के साड़ी जे खींचे छी, आँय? जा। ओहे मौगी बन जेतै, ओकरा मर्दावा बना देतै। आइये केहन अहाँ सबके चाल स्वभाव है। ई देखी तऽ गेतैया गेतैया गे माय गे माय, मौगी के कोर नहि फूटि जेतै। जा जा। गे, एने- हाय, केना बात बोल छी? रुक रुक रुक, ई छोड़। फैले भई। एने अहाँ जा, सबके एना लाज विचार नहि होइया हाय, एको एना कोइ लाज विचार के आँय? कोनो बात होइया? गदैया गदैया गाँव के नाव कटा के अहाँ सब धऽ देबै, देखियौ, नाक कान कटा देबै अहाँ सब यौ। अहें सबके देखै गाँव के छाला मर्दा सब सनकि जेतै आ सब बहू के कपड़ा लत्ता खींचे लगतै, अगना घर कर लगतै। आँय? जा, मौगी के साड़ी खिंचलियै, काम कऽ देलियै तऽ कथी कऽ देलियै? बता भऽ जेतै गाँव घर के लोग सब। आइयो अहाँ जे बियाह कऽ के लेके एलियै तऽ मौगी अहाँ के काम काज नहि करैत, अहाँ के कपड़ा खीदित, अहाँ अरे के जरूर सब नहि कुछ कऽ छै। देत, खाना बना के खियाबी कि अहाँ जे कपड़ा लत्ता खींचे जरूरी नहि छै, ई भेलै पति पत्नी के प्रेम। आँय, पत्नी तऽ पति के सब दिन सेवा करते रहे, लेकिन पति अगर पत्नी के सेवा करते तऽ और अच्छा बात है ना। हाँ, पति जे पत्नी के सेवा करते तऽ ओकरा नेबा मिलते। मिलते नहीं तऽ। हाँ। हाँ। तऽ अहाँ के एगो थारी में अगरबत्ती धलू, धूप धलू, ओकरा आरती देखाई और पूजा करियौ। सुन ना, अहाँ कहबै तऽ अहूँ के हम देह हाथ दबा देब। हाँ। एहि दुआरे कि नारी के सेवा करे में हम सबसे अगाड़ी छियै। हाँ। हम नहि छी पुरुष से सेवा करबाबे। आँय, कहै छै बुझियौ। पति तऽ परमेश्वर होइ छै, आ परमेश्वर से कहीं जेतै पूजा पाठ करबै तऽ देह देखियौ, हाथ जतबो सुख दुख में पति पत्नी के ने साथ देते, पत्नी पति के ने साथ देते, तऽ सुख दुख के कोन बात आई भेलै? कथी छी, कथी छी? देखियौ बा कथी हमरा कहे, कल पर जे नुआ धोइ छलियै, जे हाथ पैर घीच के रहला, कहे गाँव के खराब कर रहल छै। लाज विचार नहि होइया देखियौ, कोनो देखियौ। गतर में, लाज विचार धो के पी गेल छी। अहाँके लाज होइया? आँ? अहाँके तऽ लाज हमरा होइया? होइया लाज। अहाँके लाज होइ छलै तऽ अहाँ अपना अंगना मे आँ? रहितियै रहे। बेशरम भेलियै तब ने हम अंगना एलियै हन। आँ? केहन हो गेल? आ कथी केहन भऽ गेली? अहाँ से लग जाइ छी, अहाँ से लग जाइ छी, हँ? स्याह से कपड़ा लत्ता बात खींचत, करऽ बारह लगै छी। चौतरी बनैया ई नहि, मौगी। नहि। तऽ बारह चौतरी बनैया। तोहर से कमा के तोरा जे मुट्ठा दै छौ तऽ हम जाइ छियौ मंगै देतै लए। ने? जाइ छियौ मंगै लए, हँ? नहि, तऽ अरे हमर बाबू है, अपना हम से एकर के से भेद छै, अपना बहू के कुछो कहे तऽ अहाँ सबके किया दिक्कत होइया, केना तकलीफ नहि होइया? दिक्कत होतै? जे जाइ से कहे कि फन्ना छोड़ा एना करे, फन्नी से से एना तऽ अहाँ करे। अपना से के कहियो सब कुछ करत। नहि, नहि, तऽ तोहर से जे बम्बई दिल्ली खटै छै तऽ हमर से हम कहाँ जाइ छियै? कैला जे फला के से बम्बई चलि गेल, फला के से दिल्ली चलि गेल, फला के से 5 लाख रुपया कमेलकै। आ तोरा से जाइ छियौ मंगै लए, गेलियौ अंगना बोलन दे, तोरा किया दे जरै छै? तोरा किया दे दे? गेलियौ भीख मंगै लए, गेलियौ भीख मंगै लए। हाँ गे कर रही गई। आगे हमर सैया है कोतवालवा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ नंगटे नचबै ना। हाँ हाँ हाँ। गे ओहिना जरैत रहत। आ हमर सैया के हम किया नहि नचबै? हम किया नहि ओहिना नचबै? छलकैत रहमे, ओहिना जरैत रहमे, ओहिना लहरैत रहमे, ओहिना मरैत रहमे। है सात रंग केकरा से मुंह लगाबै एक छी? बात एना नहि करतै, एना नहि हमरा नहि करे, एना हमरा नहि करे। कमेल खाइ छै के धोचिया के कमेल खाइ छै? दुनू आदमी के प्रेम जे देखे है तऽ मौगी सबके टीस मारे है, मर्दाना सबके टीस मारे है। हमरा से नहि प्रेम करे वाला, हमर से नहि प्यार हमर से नहीं कमा के दैया हमरा कथी के कमी है जुआर छुटे छै तऽ हमरा से लंगाबै छी हम कहै ला आ जन अपना से के कहिया कैला जे गाँव घर के नियम कानून में खराब कर देबै केकरो नहीं ना दिया मान में दलिए जे हमरा यहाँ से मिली सही बात। तोरे जा तोरे जागता जे सिया झाड़ू से झाड़ते बढ़िया ये हम सुन रहा हमर बात बहू सुनना सुने चाहिए आ ना। बाकी भेलै छुछुना छुछुना तोरा छुछा छुछुरा कुत्ता छुछुना बिलाई गोरे आगे नहीं आगे भागला की हम छुछु छुछु छुछुना करत रहै है कन लाबरी लुचिया छुछुनर के। कहीं के पता नहीं खाइ छी अहाँ के कमाई सेवा करै छी अहाँ लोक के किया देह जरै छी धूर पता नहीं कहली जाउ अंदर कन साड़ी धोने छै फैलने छै एकरा कने पसारि दै छै टाट ठीक छै, पर जा। जा आब गाम के व्यवस्था बर्बाद भऽ गेल रे बौआ बड़ा झटकल जाइ छै की बात एते झटकल झटे कऽ जा रहल छै तोरो बहू के नुआ तुआ धोअ के छौ केहन गप करै छ केहन गप करै छ हम बहू के नुआ तुआ धोबै मारबै ना फट्टा के चरसा के नापि लेबै ओहन बहू के से हमरा कहते घर के काम काज करै लए तऽ मर्द होइ छै बाहर के काम काज करै लए आ जनाना होइ छै घर के काम काज करै लए बुझलक कि नहि वाह रे बेटा जियैत रह जियैत रह हाँ आब हम बुझि गेलियै हाँ कि गामके छौड़ा सब जे छै हाँ ओहि मंगलाके घरवालीके देख कऽ आ मंगलाके देख कऽ नहि बहकऽवला छै अरे एकटा बात कह आँय? ई की भऽ गेलै पढ़ल लिखल आँय? की भऽ गेलै की भऽ गेलै ओ बचपन से ओकर बाप छलै संदूकके तरफ बन्द कर कि हमर बेटा गोरका पैदा भेल हन हमर बेटा कतहु माटि पानिमे देब तऽ हमर बेटा कारा भऽ जायत खरोच लगत आइ उएह लक्षण भऽ गेलै घरमे रहैत रहैत घर घुसना आ घर घुसना तऽ भइए गेलै विवाह केलकै तब मोगिया भऽ गेलै हँ कतहु काम काज करे जाए ने है दिन भरि मौगी लग पड़ल है मौगी के कते देह दिन? जराबै है कते मौगी के दिन? चरणों में रहै है जे मौगी के सैं के चरणों में रहबाक चाही से सैं चरणों में रहै बाप रे रे घोर मौ- कलयुग ई तऽ मौगीके ने सोचऽके चाही अरे ओ केना ओकरा से जे छै से नुआ साफ करबै ओकरा छै? तऽ नीक लागे है मौगी के एहन मोगिया घरवाला भेटल हन अरे सब छौरी चाहे कि मोगिया घरवाला हमरा भेटे हमरा कहल में रहे जे जे हम कही ऊ ऊ करे हम कही हक तऽ ऊ हक है हम कही मुँह तऽ मुँह तऽ से सब चाहे रे आइ बौआ, काल्हि के जमाना सब कमाइ नहि मगर छै हमरा सबके मर्दबा नहि आबे वाला है घरवाली के बस में है तऽ मरद कमे छै। घरवाली के नतनी में नाथ के रखने छियै जेना के महींस के नतनी के नाथ रखे तेनाहिते रे ओकरा केना बर्दाश्त होइ छै ढोरबाके आ ढोरबाके केना बर्दाश्त होइ छै आ हमरा एक दू दिन भेटल हँ हमरा तऽ आब ई सब नहि बुझल छल हँ तऽ नहि पुछलियै तकरा बाद हमरा भेट नहि भेल हँ ओ केना बर्दाश्त होइ छै ओकरा भेंट केना होता कक्का शर्म के मारे अब घर से निकलना बंद कऽ देलकै हन आइ हमरा भेटलै छल हम चौक पर से आबै छै चाय पी के तऽ हमरा रास्तामे भेट गेल छलै इस्तीफाक से भेट गेलै हाँ। कहलियै मुँह एना छुपा लेलकै शर्म के मारे अब की कहै कहलियै सब बात कहै बौआ हम तऽ शर्म से मरै छी मरै छी अरे बौआ। की करू हम तो नहि बदलला चल ठीक छै हँ लेकिन आओर छौड़ा सब देखा देखी तऽ ओहो सब एहिना करतै ने आँय तखन जा। तऽ गाम बर्बाद भऽ जेतै आइ रे। काल्हि के थोड़ा सब तऽ करबे करतै अब जे देखै छ जन्म लै है हाथ में मोबाइल गार्जियन धरा दे है छौरी मोरी के पटा ले है आ पटा के जे जे छौरी कहे ते ते छोरा सब करे है आ मान लो वएह छौरी से विवाह भऽ गेलै तऽ वएह छौरी की करे है चानी पर घानी भुजे लागे है अरे भले रे सुन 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 हाँ एनाहिते अरे, होय गुलामी सुन ना। माँ, मौगी के गुलाम बनाना ई छौड़े के पसंद से बियाह भेलै हँ कहीं वएह वाला पहिने से सेटिंग गेटिंग तऽ नहि छलै अब की जाने भेल होतै भेल होतै तें दुआरे ना अच्छा ठीक छै हमरा जखन भेटतै ने हँ ढोरबा तऽ हम तेहन तेहन बात कहबै ढोबा के नहीं समझा हक बुझलहक आ ओ मंगला। बूढ़ सूढ़ भेलै बेसी मंगला के समझा हक मर्द छक तऽ मर्द वाला लक्षण रहक ओकरा अच्छा, के। ठीक छै, बुझलक ठीक- कि नहि ठीक तब छै, जाके सरवा जो, बाम जो, जो, कसतै जो। चलै छी हमहूँ लेट होइ हक धो छी सब गाँव में जे है जन्नी जाइ छै तन्नी सब हमरे चर्चा करिए बहू के हम कपड़ा नहि धोइए बहू के हम सेवा नहि करिए दोसर मौगी सबके जइए हम सेवा करै लए जेन्नी चलै छी तन्नी खाली हमरे चर्चा हमरे चर्चा कर जते चर्चा करे के कर लेकिन हम तऽ बहू के सेवा केनाइ छोड़बै नहि जे हेतै से हम करबै जेना होतै तेना ना करबै। को दम क देलक ना को दम क देलक पूरा ए धो देलक। रे शर्मा का पुतना रहा ए बाप रे बाप बहू के साड़ी पसारि रहलै हन तऽ की करू की करू आँय तू ही धो दे भा की करबी तू घर में तू की करबी कुछो नहीं करबै जेना चलि रहल छै घर तऽ एहने चलते तो ना अब नहीं चलतो अब ओना नहीं चलता तू तोरा अपना कहे आप के से- रह हम अपना आप के रह से किया हाँ आज से तोरा हम भीन कह देलियौ अपना जोड़ चित कल्ला बना के दुनू प्राणी खो। ए हाय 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 हाय। हाँ, ई की सही। बाजि रहल छथिन बाबूजी? सही बात कहै छी। जा। अहाँ दुनू पानी के लीला देख के हमरा मन आजिर भऽ गेल, ताहि दुआरे आब अपना रास्ता नापू, हम अहाँके संग में नहीं राखब। बाबू। बुझि गेलै, बुझि गेलै। बाबू चाहे छै कि जे हम ई सब काज छोड़ि दिए आ बाबू खुदे अपने से करते। नहीं बाबू? सरबार मोगिया सब रे, मोगिया छी हम, मोगिया गुलाम छी रे। आय थुथरा मला छी, कोई देबो सीधे तऽ हम। तू कैला ओरा बजै छौ ना, कैला करै छौ? हम आब तोरा कुछो जो चीज के नहीं देबौ, ना नून देबौ ना तेल देबौ, बुझाली कि नहीं? आ बाबू। कपार धऽ के सीने सरबा ठेल देबौ, जा एतऽ से जहाँ मन तहाँ। जा, जा। कतऽ दे हम घर द्वार छोड़ि कऽ? हैं? आय कतऽ जेबही? निकल घर से बाहर। सुनू ना। की? बाबू के बात मान आइ लिअ तऽ ना, भीख हो। भीड़ नहि तऽ कऽ भीख देत हो। तऽ फेर अहाँके कमाइ लए बाहर जाय पड़त, नहि तऽ हमरा तू ही ने हमरा कहै छै, तू ही ने हमरा कहै जा, छै जा, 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 कि जा। गोर दबा साड़ी धू, कपड़ा धू, लत्ता धू। हम तऽ हैं? सोचलियै कि जे बाबू तब तक कमाइ छै तऽ दुनू प्राणी संग हम पहिले में ओहन छली करबै। कुमार में हम कते नीक छलियै, जहिया से तोरा से बियाह केलियै तहिया से तू हमरा मोगिया बना देला। कोई बात नहीं, अरे बहू होइ छै तऽ बहुते कुछ लोग के बदलि जाइ छै, लेकिन अखन बाबू के मना लिअ। अरे अच्छा, तो समय लगावा से कुछ सब होय दिन वाला के हो। बदले पड़तो। भीन मौगी वाला के लियौ काज तू तऽ की करबही। बदलियौ? मर्दावा वाला काज हम खतम। करबू। वाह। हाँ, खतम नहीं करवा के। बाबू टाट जा लगा जा कऽ जा। ए, टीना सदरा किया लगाबै छह? जा। टाट लगा रहली नहीं पर तू रहे पर हम रह। नहीं नहीं बाबूजी। हाँ, एहि पर बाबू। अहाँके प्यार पकड़। आब जे भेलै से भेलै, बात के खत्म करा, बुझला? प्यार पकड़े कोई जरूरत नहीं है। बाबूजी। आब नहीं हेतै कुछो, आब एना नहीं करबै। हर गांव के लोग हमरा दुर्छी दुर्छी कर रहल हन, जहाँ रहता है हमरा लोग जे 10 गो बात कहै है। आँय जे केहन बेटा यहाँ के कलजुग है, बहू के कहीं देह जतलकै हन, बहू के कहीं साड़ी खींचलकै हन। बाबूजी, बाबूजी, हुनकर गलती नहीं छलै, गलती हमर छलै। हम हुनकरा जेना जेना सिखेलियै तेना तेना केलखिन। आइ के बाद उ नहीं करथिन घर के काम, सबटा हम करबनि और दुनू बाप बेटा हाँ। कमेथिन आ हम आब घर हमहूँ सम्हारबै। घर में नहीं रहब, जता तू रहबह तता हम रहब, खाली रात के हम घर में रहबी ना? हाँ, जे तू कहबा सेहे हम करबै। तोरा काल्हि से भोरे के 8 बजे काम पर निकल जाके हो। निकल जेबै। बुझलही? हाँ। कनिया, हम सबे खाना नाश्ता पीना पानी बना के बना देबै हाँ, एकरा। हाँ, हाँ। बुझलियै? ठीक छै बाबूजी। दोबारा गलती नहि होय के चाही तऽ आब फेर नहि- देख लेब। आब नहि भऽ सकै छै बाबूजी, लेकिन अच्छा। भिन्न नहि ने हेथिन। नहि। ठीक छै। जेना चलते तेना चलते। हाँ, तऽ काल्हि से जेबै काम पर लेकिन ना? काल्हि तोरा कमा के जाके हो। काम काल्हि, काल्हि से जेबै ना? हाँ। तब आइ तक कनिया साथे आराम कऽ लै छी। फेर फेर हाँ हाँ।